नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा अपने लोकनिके स्वागत करै छी मैथिली गीतमाला चैनल पर मे। एहि सालक जितिया लऽ कऽ जे भी कन्फ्यूजन छल ओ कन्फ्यूजन एखन तक दूर नहि भेल, चलिए रहल यऽ। एकटा कमेंट आयल छल जाहिमे हमरा ई सूचित कयल गेल हँ कि सप्तमी प्रवेश अष्टमी व्रत कोना करबै, ओकरा शुभ अहाँ सब कोना मानै छियै। ई कमेंट आयल जे वाराणसी पंचांगके मानै छथिन, हिन्दी पंचांगके, हुनका तरफसँ। खैर कोनो बात नहि, ओ अपना जगह परमे 100% सही छथि, लेकिन हम हुनका ई कहऽ चाहै छी, हुनका सबके कि हम सब गोटेके ई कहऽ चाहै छी जे हमसब मिथिला पंचांगके मानै छियै। ओना हिन्दी पंचांग ओहो गलत नहि रहै छै, ओहो सही छै, गलत केना भऽ सकै छै। ओ जे ओ पंचांगके मानै छथिन ओ तऽ सहिए रहथिन, लेकिन हमहूँ सब गलत नहि भऽ सकै छी। कारण ई जे जेनाकि ओ कहलखिन हँ जे सप्तमी प्रवेश अष्टमी के शुभ कोना मानबै आ ओ व्रत कोना करबै। कोनो भी तिथि जे छै से 24 घण्टासँ बेसी नहि रहै छै, इहो बात 100% सत्य छै, 100% सही छै ई बात जे 24 घण्टासँ बेसी कोनो भी तिथि नहि रहै छै। 24 घण्टा नहि, ओहियोमे कम रहै छै, किएक तऽ बीच बीचमे अधपहरा सब होइत रहै छै तऽ समय कम भऽ जाइ छै, पूरा दिन पूरा राति एक नहि रहै छै कोनो भी तिथि। तऽ हम हुनका ई कहऽ चाहै छियनि, हम पछिला वीडियोमे सेहो एहि बातके जिक्र केने रही, एहि बात पर मे डिस्कस केने छलहुँ हँ। फेर एहियो बेर हम कहै छी जे अगर कोनो भी तिथि, जेनाकि कहै जाइ छथिन जे जकरे उदय छै तकरे अस्त छै, बात सही छै, लेकिन ओ तिथिके केना मानल जाइ छै? अगर सूर्य अस्त नहि भेलखिन हँ आ छथिन हे आ तखन कोनो भी तिथि लागि जाइ छै तऽ ओकर मानता आन भी तिथिमे होइ या नहि होइ, जितियामे हेबेटा करै छै, हमरा सबके मानै छियै। आ ओ हमर सबके जे पूर्वज छलखिन हेँ, दादी नानी जे केने छथिन ओ देखऽ लए सुनऽ लए, ताहि दुआरे हमसब ओहि बातके एखन तक पकड़ि कऽ चलै छी आ जाबत तक हमसब करब ताबत तक ई बात पकड़ि कऽ चलब। ओना सब माता अपना संतानके लेल नीक मोनसँ ई व्रत करै छथि, एहिमे कोनो दौराइ नहि छै। जहिना हमसब करै छी अपना संतानके लेल तहिना माता माते होइ छथिन, ओहिमे कोनो अन्तर नहि छै। माताके भावनामे कोनो दू रङ्गक अन्तर नहि छै, एके भावना छै। लेकिन जितिया व्रतमे हम पछिलो बेर कहने रही जे अगर सूर्य अस्त भेलाके बाद अगर अष्टमी तिथि प्रवेश करतै तऽ ओ व्रतके तखनेसँ महत्व हेतै जखनसँ ओ सूर्य अस्तके बादसँ लगतै, तखनसँ ओहिसँ आधा घंटा 10 मिनट 20 मिनट पहिले अहाँ जल ग्रहण कऽ सकै छी, अंजल कऽ सकै छी। लेकिन अगर ओ सूर्य अस्त भेलाके बाद अगर अष्टमी लगतै तखन सूर्य उदय रहबे करतै आ जँ दिनमे अष्टमी लागि गेलै तऽ ओकर मानता हेतै आ ओहो ओ भोरेसँ ओकर ओहि व्रतके मानता हेतै। ताहि दुआरे हमरा सब से 24 तारीखके जेनाकि साँझमे अष्टमी शुरू भऽ रहल छै तऽ 24 तारीखके जखन से सूर्य उदय हेतै ताहिसँ पूर्व हमरा सब जल ग्रहण कऽ सकै छी, जल पानि पी सकै छी, चाह पानि कऽ सकै छी सुबहमे। आ जँ सूर्य उदय भेलाके बाद हमरा सबके व्रत शुरू भऽ जेतै। ई हम अपन मिथिला पंचांगके अनुसार कहै छी। चाहे कतौ रहबै, अपना कल्चरके हिसाबसँ सब करै छियै, हमहूँ सब करै छियै, अहूँ सब तऽ अपन कल्चरेके हिसाबसँ जे वाराणसी पंचांगके मानै छियै ओ अपन कल्चरके हिसाबसँ करै छियै। ताहि दुआरेसँ अहाँ सब 24 तारीखके नहाय खायके विधि करै छियै, ठीक छै? आ हमरा सब 23 तारीखके नहाय खायवला जे विधि होइ छै जितियामे ओ हमसब 23 तारीखके करबै, किएक तऽ हमरा सबके 24 तारीखके व्रत रहतै, मंगले दिन, ताहि दुआरेसँ। तऽ अहूँ सबके बहुत बहुत शुभकामना यऽ। एहि दुआरेसँ ई कन्फ्यूजन आब दूर करू, व्रतके भावना राखू, श्रद्धापूर्वक व्रत करू, चाहे 24 घण्टाके होइ या 36 घण्टाके होइ, व्रत व्रत छियै। अगर मनमे भूख प्यास लऽ कऽ व्रत करबै तऽ भूख प्यास भरि दिनको व्रत अगर रहतै तैयोमे लगतै। भोजन जे टाइमसँ भोजन भात लोक करै छथिन तऽ हुनका तऽ टाइमसँ भूख लगबे करतै, लेकिन मनमे ई भावना कऽ कऽ करबै जे नहि हमरा व्रत केनाइ, हम जितिया व्रत करबै तऽ चाहे 30 घण्टाके होइ चाहे 36 घण्टाके होइ, व्रत हेबे करतै। आ जेनाकि हम एकटा पण्डीजीके मुँहसँ सेहो सुनलियनि हँ, ओहो कहलखिन हेँ अगर मङ्गल दिन 24 तारीखके सन्ध्याके टाइमसँ व्रत शुरू करबै, जे लोकनि से अष्टमी तिथिके जे रहै छै, से बहुत गोटे कहै छथिन साँझमे पारन कोना करबै, सन्ध्या टाइममे पारन केना हेतै? पारन तऽ सुबहे टाके होइ छै। तऽ अगर ओहोसँ ओ पण्डीजी कहलखिन हँ जे अगर सन्ध्याके टाइमसँ व्रत करबै तऽ 24 तारीखके मङ्गल दिन, तऽ मङ्गल दिन पूरा राति भेलै, जखनसँ अष्टमी शुरू हेतै ओहिसँ 10 मिनट पहिलेसँ व्रत शुरू करबै तऽ मङ्गलके पूरा राति भेलै, बुधके पूरा दिन भेलै, पूरा राति भेलै। पण्डीजी कहलखिन बृहस्पतिके 26 तारीखके पारन करैके लेल सुबहमे, तऽ 36 घण्टा तऽ तैयो व्रत भऽ गेलनि। अगर ओ जे पण्डीजी कहलखिन ताहि हिसाबसँ अगर जे लोक करथिन तऽ 36 घण्टा तऽ हुनको सभके व्रत भऽ गेलनि। तऽ आ हमरा सब हमरा सब सन्ध्याके टाइममे पारन करबै तऽ 36 घण्टाके व्रत हमरो सबके भऽ गेलै। मिला जुला कऽ बात एके रङ्ग भेलै। अहाँ सब सुबहमे पारन मानै छियै, हमरा सब ई मानै छियै जे नवमी तिथि शुरू भऽ गेलै तऽ अष्टमी हमर सबके व्रत समाप्त भऽ गेलै, हमसब पारन कऽ सकै छी, चाहे ओ सुबहके टाइम होइ, चाहे दोपहरके टाइम होइ, चाहे सन्ध्याके टाइम होइ, टाइम जे रहै। ई जानकारी छल, अपने लोकनि सबसँ साझा केलहुँ। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।